हम वो आशिक है मौसी, हम वो आशिक है जो ताजे हवा लेते हैं। Hello guys, welcome to Rupchan blog. तो गाइस आइ देखै छियै हम छी पूरे फॉर्म में। अहाँ सब केना छी? ठीक छी ने? I hope अहाँ सब बहुते अच्छा होब। हो बाबा, हाउ बाबा, चलो न सीन है। फ्रूटी लाबऽ गेल है। केकरा पिए बाबा? बाबा हाउ जा, हमर बाउ छ नि तू हाउ। हमर हमर बाउ है, हमर मौसी के लाइन मारे खाली एहन बाउ रहते। बाउ हो मौसी तो पूरा ब्रांड लगे है ओतऽ घरे। तेल मालिश कऽ के जेबै भेटै। ए ती द्वारा तेल मालिश मारै छ दाढ़ी में। तनी बुझै छथिन। बाउ हो, फ्रूटी केला मंगबी छ? चुपला कि नहि, चुपला कि नहि, जिबिया घींच लेबो एखन के। के मुंह पूरा घोंचा ले। कथी कह? पंडित जी कनि बनियो। पंडित जी। हमरा बियाह कर। जले तान पुनर्मन्यान। अच्छा। ओम श्री गौरी शंकर यहाँ स्थाता यहाँ तिष्ठता भोला के नाम से राखल जाय। तो गाइस देखियो, अभी हमर लुकिंग देखियो, पूरा झरती पेंट ताहिमे लुकिंग देखियो। आ उ सब लुकिंग हम अपना मौसीके लाइक केने छै। हमर मौसीके, चलू मौसीके देखा दै छी। मौसी, हेलो मौसी। देखियो मौसीके लाज भऽ गेल। मौसी, हम स्मार्ट छी तोरा लाज भऽ गेलौ? आँय आँय मौसी। मौसी कता था मौसी? आँय? सीन में मात्र मौसी, ओना में मौसी। ए ओना नहि छी मौसी। बाप रे, गजब लाग छै यार। पेनी तऽ, पेनी तऽ, पेनी ने, पेनी ने, पेनी ने गे मौसी। मौसी, तोरा लागि फ्रूटी लाबऽ गेलो बाउ। आँय? ठंडा ठंडा फ्रूटी। ठंडा ठंडा फ्रूटी पीबिया। बाऊ कि बुढ़वा? गे हमर बाउ, तोहर जीजा। है लवली के बेटा बनल छै। आइ लवली के बेटा नहीं छै। हाँ गे, लवली के बेटा छी गाय। पाओ पाओ, एहिमे हम लवली के बेटा छियै। आ गाइस, अहाँ के स्टोरी देखे के है तऽ कतऽ जाय पड़तै अपना आरके? मैथिली धमाल पर। धमाल। मैथिली धमाल कॉमेडी चैनल पर जाओ, अपने सब सब्सक्राइब कर लिअ। आ एकदम एक प एक वीडियो हमरा आरके, हमरा लवली के, ठसकी के और गूगल बाबा के, सप्तरी वाली के, असगरुआ के, छबका के, उछनरपुर वाली के, सबके वीडियो एकदम छक्का छक्कास वीडियो रहै छै। रूपचंद के धिया पुतो के। आ हमरा ब्लॉग में तऽ अपने सब जरूर सपोर्ट करबै, सब कोइ सब्सक्राइब कर देबै। जे नहि केने छी तकरा पाप लिखत। नहीं नहीं, कोई नहीं करब। आँय? कोई नहीं करब, कोई नहीं। नहीं गाइस, सब जना सब्सक्राइब कर देब, एकरा बात पर नहीं आब। आ हमरा चैनल के देखे के लेल सब फर्स्ट कई में टाटा कथी देब। से शुरू केने रहियै साइकिल वाला? देखियो हमरा कैमरा धैल हुआ स्टैंड कथी? तोहर कैमरा है। मतलब हमारा के टीम के कैमरा है, हमर कैमरा नहीं है। एके मतलब कथी? सॉरी, तोहर कहा गेल, मतलब अहाँ के कैमरा है। हाय हाय, देखै छियै, 1 इंच अगर गलती बजा देते तो सचिया के बजही। गुड, ऐसा रहना पड़ता है। तो मौसी, हम जाइ छियौ, दे चश्मा हमर। मौसी है। मौसी गाय, देख तऽ हम केहन लगै छियौ। एकदम ककर नाम कहियो, आब छोड़ि दिअ, आबे वाला छलो। कहे ने मौसी गाय, कुछो तू कहि दही ना आगे मौसी। हमरा ख्याल से तऽ बहुते नीक लागै छै। वाह, जी हमर मौसी, नजर ना लागे किसी को, नजर ना लागे तुमको। एगो शायरी कहि दै छियै। हाँ, लू कहू। नहीं नहीं नहीं। ले कहि ने। शायरी नहीं ठीक। नहीं, कहीं कहीं तू कहीं काटि देबै, नहीं ठीक हो जेतै। कहीं ना हम कहिया। हम वो आशिक है मौसी, हम वो आशिक है जो ताजे हवा लेते हैं। मौसी, ध्यान से सुन। हम वो आशिक है जो ताजे हवा लेते हैं, खिड़कियाँ खोल के मौसम के मजा लेते हैं। वाह वाह! हम तो वो आशिक है मौसी। तालियां, तालियां। मौसी, तू कुछ दही। हमरा गाय शायरी नहीं आवे, पहले जवाब। तो कौन गीत आबे हो? गीत कतऽ सुनते? हाँ, आमने लगे हैं। फ्रूटी के लगा। देखा।